80 किलो मटन बाहर वाला आदमी सबके माथ दुखाए लगै छै इएह सब देख कऽ। कते रसगुल्ला हेतै यौ अमित भैया? देखियौ बड़ छाने के प्रक्रिया, गाम के बीझो देखियौ, मतलब नोत खाय लए चलू से पत्ता गिलास लागि गेलै। आ देखियौ एक्स्ट्रा आदमी जब छथिन तऽ चट्टी लागि रहल छै एखन। समस्त मिथिलावासी के हमर प्रणाम। हम प्रणव झा स्वागत करै छी अहाँ सब गोटा के अहाँके अपन पेज अपन चैनल मिथिलांचल ब्लॉग। आइ अहाँ सबके हम देखायब कुमरम जे होइ छै उपनयनमे ओकर पूरा भोज भात अप टू डेटेड, मतलब एकदम टनाटन भोज भेल छै। पूरा वीडियो देखियौ, खूब मोन लागत। देखियौ अहाँके कुमरम छै आइ, लोक सब होइए एखन आओर एता एखन, लेकिन ई गामके माहौल आ ई जे लम्बे लम्बे छथिन के ओहिठाम भोज भात छै सबटा सिस्टम। उपनयनमे कुमरम होइ छै तऽ ओहिमे छागरके बलि प्रदान होइ छै। तऽ देखियौ ई अहाँके कते छागर छै से देखियौ, 1 2 3 4 5 6 7 8 आओर हेतै ने हौ 9 9 हैया एतै 9 हो गेल कात 10 11 एकटा आओर हेबाक छै। कहाँ छै? हैया 12 12 टा अहाँके टोटल छागर छै। एहिमे बड्ड आदमी ज्ञान देबै जे एना ओना, लेकिन ई बलि प्रथा चलैत आबि रहल छै जनउ संस्कारमे हमर सब ओहिठाम, तऽ ओ हेबे करतै। देख सकै छियै अहाँके खाना बनैके तैयारी। देखियौ हैया करता धरता हैया हेमन का। ई अहाँके एम्हर गैस सब भैयाके चालू छनि, काज चलि रहल छै शुरू। मसाला तऽ भैया एक ट्रक मंगा लेलियै आओर मेन अहाँके मीट दुआरे 1 क्विंटल मीट के ई भैया के अमित भैया अतरौली के छथि। अमित झा नाम है यौ अहाँके। आ ई बचपन से हमसब इनका देखै छियनि। कते साल से अबै छी ककरोल? 19 साल से ककरोल गाँव में। 24 साल हमर उम्र भेलै, 24 हम 25। अहाँके मूड़न तक तै हमरा याद नहि। हँ तऽ इनकर जोड़ा नहि छनि हमर सबके गाँव में। एखन तक ई खाना बनबै छथि आ एक नंबर बनबै छथि। कथी बनबै छियै यौ भोरे भोरे दूधमे? खीर। ई तऽ हमरो सबके भेटतै, खाय पर तऽ ध्यान देने छियै हमसब। खीर पूरी सब्जी दिन में बनबै छी। तऽ तहन आबि जायब एहिठाम नहि खाय लए? एकदम। पेटवे की लोटवे। देखियौ बड़ छाने के प्रक्रिया इस्तेमाल देखै छियै बिहार जोगाड़े पर चलि रहल छै। ई करू तेल सीधा दऽ देने छथिन। हैया एम्हर छानि कऽ रखा रहल अइ रौतका भोज लए। कुमरम के भोज छै आइ, ओहिके ई छै अहाँके बेसन के रहै छै ने भैया? उड़ीद बेसन। उड़ीद बेसन के, उड़ीद बेसन के। दालि सब कम्प्लीट भऽ गेलैए। अमित भैयाके 9 ठाम साटा छै ने यौ, तहन ही एतऽ समय देने छै। ककरोल गाँवमे समय देबहे पड़तै ने। ई कोन साग छै यौ? ई ठरिया साग। ठरिया साग। हम तऽ कहै छियै बथुआ खेसारी पर जिंदगी चलैया, लेकिन ठरिया पर सेहो खिचा रहल। आ ई भोजके फेमस डालना, गामक भोजके प्रसिद्ध होइया ई डालना। आब बहुत तरहके आइटम आबि गेलैया, पनीर तनीर। ई पुरान आइटम आ अखनो एकर चला चलती छै। ई अगर गड़बड़ाय तऽ सब गड़बड़ा। डालनाके ओ खासियत छै। नवका वाला बोर्ड दियौ सर। सब साइज एक रंग जाइ छै, ठीक छै। एकर नामे छै बर। उघार टोपिया, उघार टोपिया, उघार। लोक सब वहीं पर उठल हेतो, चोट के नहि हेतो। सीधे नीरज कहीं लारही ने रे, लोक कहते डाल नहि धऽ देलकै। कते हेतै यौ मोटा मोटी? 80 किलो। देखियौ 80 किलो मटन। बाहर वाला आदमी सबके माथ दुखाए लगै छै इएह सब देख कऽ। गामके रीति रिवाज देखियौ। भात अखन अंडर कंस्ट्रक्शन कहि सकै छियै, प्रोसेसमे तैयार छी। मतलब अहाँ सब आब बीझो करायल जेतै? गेलै बीझो करबऽ। हमर भातो अहाँके बनि रहल छै, गरमा गरम भात। और बहुते आइटम सब हेतै। आइटम सही आई। आलतू फालतू पर क्या फोकस करबी? मेने मुद्दा पर चलब ने, मेनो मुद्दा ओहो सब पर फोकस करबी। आइटम तऽ पहिले माउस भात देखा देली तऽ लोक साग ताग थोड़े देखतो तकर बाद। हाँ, बर तऽ बनैयो काल लेने रहियै बर वएह उम्हर छै डालना। बड़ी है, ओली है, साग है, बहुत। हैया देखियौ, एहिमे बहुते एमहर ई बाल्टी सबमे भरा कऽ परसै लए, आ बाकी बाहर मे लऽ चल ने, बाहरो मे माहौल गरम छै। कते रसगुल्ला हेतै यौ अमित भैया? कते रसगुल्ला है एहिमे? 800 गुलाब जामुन, 1500 रसगुल्ला। एखन आओर बनतै काल्हि आ परसू बनतै। 1500 रसगुल्ला, 800 गुलाब जामुन। खाजो कनि मनि बनेने छै। भोजन चट्टी लागि गेल छै पूरा, मतलब एही पर बैस कऽ खायल जाइ छै गाममे। नीचाँमे विकलांग आदमी सब लए, बूढ़ पुरान लए कुर्सियो लागत। आ या अहाँके बारीकके टीम एते बारीक छथि, पूरा बारीकके टीम भऽ गेल। आ इम्हर अहाँके आलोको सब एनाइ शुरू भऽ गेला। ई बैसैके जोगाड़ देखै छियै। अहाँ तऽ बारीक नहि छी, अहाँ किया छियै हाथ टूटलमे? बीझो भऽ गेलै, लोक सबके एनाइ शुरू। देखै छियै, घर भैया हुए स्वागतमे ठाढ़ छथिन। लोक सब हैया जमा भेनाइ शुरू भऽ गेल छै, धीरे धीरे जमा हेतै तऽ। आओर बीझो, गामके बीझो देखियौ, मतलब नोत खाय लए चलू से। कुमार भिड़ल छथि। बारीक सब तेना छथि हैया पत्ता गिलास लऽ कऽ। हैया देखियौ, लोक सब धपायल बैसैए रहै यौ, भोजने करै। देखियौ, नीचामे बैस कऽ बूढ़ बुजुर्ग सब नीचामे। विकलांग योजना नहि चालू भेलै एखन। देखियौ छै, तऽ छोटका बारीक सब तैयार है। तू तऽ अथिए छहक ने हो, बड़ुए छहक ने, तोरो अथी छ ने। लागल लागल रह। पत्ता गिलास लागि गेलै। आ देखियौ, एक्स्ट्रा आदमी जब छथिन तऽ चट्टी लागि रहल छै एखन। पत्ता गिलास लागि गेल छै पूरा, या पानिओ चालू भऽ गेलै। दालि परसा रहल छै, मतलब आब नवेद हेतै की। दियौ दियौ, घी दियौ, घी बिना शुद्ध नहि होइ छै। दालि आ घी। आब देखियौ, नवेद अहाँके पड़नाइ शुरू भऽ जायत। देखियौ, नवेद होबऽ लगलै। नवेद आ उसरग, तकर बाद भोजन शुरू। ब्राह्मणके संस्कार छै आ ई पालन आब खाली मिथिलेटा मे भऽ रहल है। देखियौ, हैया चारू तरफ एके संगे भोजन शुरू होइ छै, देखलियै? देखियौ, एक एक कर कऽ सब गोटा देबऽ लागल। अनुका जी, टेस्ट बतैयौ केहन छै। पहिले टेस्ट कऽ कऽ, पहिले खा कऽ देखबै ने, तहन ने कहब। खेलियै या कहाँ? कियाकि बिना प्याज त्याज के बनल छै। प्रसाद बढ़िआँ छै, जस छै ने काका के, हेमन का के जस छै। कुंदन, प्रसाद के की छै सीज? नहि नीक बनेने छ? हँ, उएह उएह मंगल। मंगल से पूछ लियौ। के की मंगल? मंगल तऽ हड्डी चूसि रहल है, देखै छी। मंगल तोरो तोड़ नहि छोड़। अंकित, हैया इम्हर आग्रह करिह। ओ सब बारि देला, हाथ नाक तक छका दै के छै। धक चलि कऽ भऽ जेतनी मेरे। देखियौ ने। हाँ, कुंदन के दही कनि आब। बस बस। बस। हैया हैया का तू ले लेबै दुर्बुर राधाक ने एक पीस। डायलॉग क्या दै छलक? फेर खच रहे ने, कहाँ भेल उएह खायल दुर्बुर? नूनो दिया, चीनियो दिया। भोजन खत्म। जतबा जाय काल में तेजी, ओतबा उठे काल में तेजी। बाइस्कोप जे देखते डिश लगायब तऽ किस करबे कर। बुझै छै, पानि लऽ कऽ बारीक तैयार हैया। आबि गेबे केले तू। पानि लऽ कऽ बारीक तैयार। उम्हर जेबही ने तऽ की करै छी? जल देबही लोक सबके हाथ धोइ ले। पान सुपारी, इहो मिथिलाके संस्कार। देखियौ, सब अहाँके पान या सुपारी किछु ने किछु लए कऽ जाइ छै। जते आदमी उठला है, सब अहाँके एतऽ पान सुपारी ले एता। साइड से देखबै छी। भोजन के बाद पान सुपारी लेते छै, माउथ फ्रेशनर बुझियौ या संस्कार बुझियौ, जे बुझि सकै छै तऽ बुझियौ। एहिमे अहाँ कते आदमी 250 ग्राम के सुपारी सेहो लऽ कऽ पार भऽ जेता, फाँकैत रहता 3 दिन तक।